महोत्तरीक महोत्तरी गाउँपालिका 1 परसा के 31 वर्षीय विमलेश यादव के हत्या आरोप में एक युवती के पुलिस पकड़ कऽ सार्वजनिक केलक अछि। यादव के हत्या में संलग्न रहल आरोप में पुलिस एक युवती के पकड़ने अछि। यद्यपि पुलिस हत्या में संलग्न युवती के नाम आ ठेगाना नहि खुलौने अछि। यादव के हत्याक कारण विवाहोत्तर संबंध रहल पुलिसक प्रारंभिक अनुसंधान सँ खुजल धनुषाक प्रहरी नायब उपरीक्षक वरुण बहादुर सिंह जानकारी देलनि। यादव के शनि दिन राति जनकपुर धामक hotel SP and guest house में छुरा प्रहार क एक तल्ला सँ खसा क हत्या कयल गेल आ हत्या में हुनके संग गेल लड़की साथी संलग्न रहल पुलिसक अनुसंधान देखौलक अछि। शनि दिन राति 9:50 में यादव एक युवती सहित होटल में पैसल सीसीटीवी फुटेज में देखल जा सकैत अछि। ओहिके लगभग 5 घंटा बाद रवि दिन भोर 2:57 में यादव नग्न आ खून सँ लथपथ अवस्था में होटल के पहिल तल्ला सँ खसल देखल जा सकैत अछि। ओहिके 5 मिनट के बाद में युवती नीचा उतरि कऽ दहिना बामा कात देखैत युवती खसल युवक के पजरे दने भागल दृश्य सीसीटीवी कैमरा में कैद भेल अछि। किछु काल के बाद में पुलिस सब आबि कऽ घायल अवस्था में रहल यादव सब बयान लैत अछि आ पुलिस के बयान देलाक बाद यादव अपने चलि कऽ एम्बुलेंस में चढ़ल सीसीटीवी फुटेज में स्पष्ट देखल जा सकैत अछि। रवि दिन भोर 7:45 में प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाजक क्रम में यादव के मृत्यु भेल बताओल गेल अछि। अनुसंधान में संलग्न एक पुलिस अधिकारी के अनुसार सीसीटीवी फुटेज के आधार में आरोपी ऊपर अनुसंधान केंद्रित अछि। विमलेश विवाहित छलथि आ हुनक दूटा संतान सेहो छल। विमलेश आ आरोपी बीच बीतल 4 वर्ष सँ संबंध छल। हुनका सभक संबंध के लऽ कऽ दुनू परिवार बीच बेर बेर विवाद होइत आबि रहल छल। विवादक बाद दुनू परिवार बीच आपसँ बातचीत नहि करबाक सहमति सेहो भेल छल। बाद में विमलेश वैदेशिक रोजगारी के लेल विदेश गेल छल, मुदा हुनका सब बीच बातचीत जारिए रहल। विमलेश कमौने किछु रकम सेहो आरोपी के पठौने बताओल जाइत अछि। हुनकर संबंधित व्यक्ति सब कहैत छथि विमलेश 2 बेर वैदेशिक रोजगारी में गेलाक बाद कमौने रकम आरोपी के पठौने लगभग 27 लाख के भाउचर सुरक्षित अछि। 2 वर्ष पहिने कतार गेल विमलेश 6 महीना पहिने मात्रे घर घुरल छलथि। बाद में आरोपी अपने अलग होबऽ के प्रयास केने छल विमलेश सँ। ओहिके बाद में हुनका सब बीच खटपट शुरू भेल छल। बाद में विमलेश अपने विदेश से पठौने पैसा घुराबऽ के लेल कहलाक बाद विवाद उत्पन्न भेल छल जे हत्या में परिणत भेल। मृतकको नाम महोत्तरी गापा 1 बस्ने वर्ष 32 को विमलेश यादवको हत्या सन्दर्भमा हो। घटना सम्बन्धमा भन्नुपर्दाखेरि 82 को 4 महिना 4 गते अन्दाजी 3:23 बजे 0 माइल प्रहरीमा खबर आउँछ एकजना मान्छे रगतले लतपतेको अवस्थामा घाइते अवस्थामा एसपी होटल जुन 0 माइल नजिकै छ घटनास्थलमा मान्छे छ भनेपछि प्रहरी तुरुन्त खटेर जान्छ, तुरुन्त रेस्क्यु गर्छ। 3-4 मिनटमै प्रहरी पुगेको देखिन्छ त्यहाँ। तुरुन्त घाइतेलाई रेस्क्यु गरेर एम्बुलेन्समा राखेर प्रादेशिक अस्पताल जनकपुर प्रादेशिक अस्पतालमा पठाउँछ। बिरामीको उपचार हुन्छ घाइतेको र दुर्भाग्यवश उहाँको मृत्यु चाहिँ 7:45 डाक्टरले उहाँलाई मृत्यु घोषणा गर्नुहुन्छ। अनुसन्धानको क्रममा बुझ्दै जाँदाखेरि त्यो एसपी गेस्ट हाउसमा मृतक र अभियुक्त 82 को 4 महिना 3 गते 21:50 बजे त्यहाँ होटलमा मोटरसाइकलमा सँगै इन भएको देखिन्छ। अभियुक्त बाहिरै बस्छन् होटलको कम्पाउन्ड बाहिर र जुन मृतक हुनुहुन्छ उहाँ होटलभित्र इन गरेर इन्ट्री गराउनुहुन्छ र इन्ट्री गराए पश्चात फेरि आएर अभियुक्त र मृतक सँगै पछाडिको बाटोबाट होटलको 102 नम्बर कोठामा गएको देखिन्छ। रातको समयमा मृतक र अभियुक्त त्यहीँ देखिन्छ 3 बजेसम्म। यसै क्रममा दुईटै पक्षबीच झगडा भएको देखिन्छ, वाद विवाद भएको देखिन्छ र विवादकै क्रममा अभियुक्तले छुरा प्रहार गरेर तल खसाएको देखिन्छ र त्यहाँबाट अभियुक्त खाली खुट्टा स्केप भएको अवस्था देखिन्छ। त्यसपछि हाम्रो टोलीले हाम्रो टोलीले चाहिँ अनुसन्धान क्रम अगाडि बढाउँछ। अनुसन्धान क्रममा घटनामा प्रयोग भएको छुरी, त्यस्तै अभियुक्त समेतलाई परौल, महोत्तरीको परौल जाने जुन बाटो छ त्यसमा 12 बजे त्यो बाटो चौबाटोमा 12 बजे पक्राउ गरेर यहाँ ल्याउँछ र अनुसन्धान क्रममा यस घटना सम्बन्धमा उहाँले सबै कुरा रिभिल पनि गर्नुहुन्छ। अन्य अनुसन्धान कार्य चाहिँ जारी नै छ।